अपना खेत के सब्जी छै, बन्धा कोबी छै, बैगन छै, टमाटर छै, सुबदेश छै। लीजिए ए मलकाइन सब, सब्जी लिअ, सब्जी, हरा भरा सब्जी लीजिए। यौ बौआ। हाँ हाँ। केना दै छियै सब्जी? सब्जी छै 15 रुपये, 20 रुपये। कथी कथी यऽ? उतारू ने कने। रखू। आह, देखियौ। बैगन छै? बैगन छै, बन्धा कोबी छै आ टमाटर छै। एना करू ने से 1 किलो हमरा दे दिअ ने बैगन। बैगन? हाँ, बैगन केना दै छियै? बैगन अहाँके 10 रुपये पड़त। यौ, गाँव घर में 5 रुपए किलो बैगन दै छै, अहाँ 10 रुपए किलो कहै छियै। तऽ माथा पर घिन के बेचबै तऽ ओ सब बैस के बेचै छै, हम घरमे पहुँचाबै छी तऽ लेब नहि दिल। 10 रुपए नहि देम, 6-7 रुपए देबै तऽ ले लेबै। 7 रुपया अहाँके बैगन अथी छियै की? आँय, 7 रुपये देब हम तऽ बैगन? जोखू, 1 किलो जोखू। जोकब की, अंजादे हमरा सबके रहै छै। आ कहीं कम भए जात? कम नहि हैत। कम नहि लिअ। होतै तऽ इएह हम जोखबै तऽ देखऽ, कम रहत तऽ पैसा नहि देब एको गो। पैसा नहि किया देबै? आ टमाटर केना है? टमाटर छै 15 रुपये। 15 रुपये? आओर कथी? गेदैया गेदैया, 10 रुपया के 2 किलो 2.5 किलो टमाटर छै, एते सस्ता छै। जादे मुँह या चिकन की 2.5 किलो दऽ देतै 10 रुपया के? हम का कहै छियै, हमर मुँह चिकन यऽ? पैसा देम तब ने कहै छी, फ्री में मांगि रहल छी। तऽ अहाँ सब फ्रीमे पाइ मांगि रहल छी? जे बात, एना करू ने से। हाँ। 1 किलो दे दियौ ने। लिअ। एक टमाटर पाकल पाकल हँ, तऽ देबै। पाकले दै छी। आ सामने मे बेसी छी। खराब तब नहि। हो, लिअ, भऽ गेल। बैगन सड़ल उड़ल नहि ने यऽ? ना ना, बैगन नहि सड़ल। आ ई पतकोबी केना दै छियै? ई छै अहाँके दऽ देब, 10 रुपये दऽ देब अहाँके। 10 रुपये? हाँ। सबके रेट अहाँ बढ़ा चढ़ा करै छी। गाँव में अबै छी बेचे तऽ एते दाम कहबै? तऽ घरमे हाँ? पहुँचायब तऽ दाम नहि करब? अपना खेतक छियै। कै गो रुपया भेल? 40 रुपया भऽ गेल टोटल। 40 हँ। रुपया। तीनू सामान के। हाँ, रुको, दै छियै। गिदाय गिदाय, ए यौ, हम तऽ बैग घरे पर भूलि गेलियै पैसा वाला। तऽ पाइ लऽ के नहि चलै छियै? अरे से पैसा घर पर ओरिया के लऽ देलियै गेलियै? तऽ जाइ छियै दोकान, घरे पर बिसरि गेलियै। तऽ हँ, जल्दी आयब तऽ लऽ के। ठीक, हम ले ले अबै छी तुरन्ते। हम हम आबि- रुकै छी, जल्दी आयब। हाँ हाँ, अतै पर बैठल रहू। ठीक छै, ठीक छै। सब्जी लिअ, हरा भरा सब्जी, टमाटर, बैगन, बन्धा कोबी। तोरी बहिनी, एक जुग गेल हन मौगी आ से नहि अखन तक लऽ के आयल हन 40 रुपैआ आ चलि गेल हन। उधारी लऽ लेलक आ कहलकै हम आबै छी तुरन्ते लऽ के, आ से नहि आयल हन। इधरे गेलै हन आ जाइ छै, एकरा हम खोजबै, एकरा मिलतै तब हम बात कहबै। आ ओहो हमरा घरो नहि देखल छै, आ ओहोमे हमरा पुछतीते पूछे जाय पड़तै। कि राह चलेला त टोकेला सोनार सैया जी, काहे नथिया गढ़ौला उधार सैया जी, काहे नथिया गढ़ौला उधार राजा जी। कि राह चले ली त टोकेला सोनार सैया जी, काहे झुमका गढ़ैला उधार सैया जी, काहे झुमका गढ़ौला उधार सैया जी। कते गर्दा भऽ जाइ छै से नहि। ए मलकाइन, सब्जी लेबै? नहि यौ, हमरा सब्जी लैके नहि छै। हम की करबै सब्जी जे छै? लऽ अपने ले ने। एलखिन। सुविधेमे सब्जी दे। अरे, हमरा नहि लैके। हमर जे छै दुल्हा ने बाजार जाइ छथिन काम पर, तऽ ओतऽ से सब्जी साग जे छै लेने अबै छै। हम नहि लेब, जाउ। एगो बात पूछू? की पूछू ने। एगो मौगी हमरा से सब्जी लऽ लेलकै। कहलकै आबै छी पाइ लऽ के। से अखन तक नहि आयल हन। ई पीरा साड़ी पहिरने छै। पीरा साड़ी पहिरने छै? हँ। यो, तऽ हम की जाने गेलियै कि उ के छलै मौगी आ पीरा साड़ी पहिरने छलै? आ सब्जी जे जहन अहाँ से लऽ लेलक आ उ कहाँ गेलै से अहाँ नहि देखलियै? कहलकै हम आबै छी, ओकरे खोजमे निकलल छी, से अभी तक नहि हमरा मिलल। ए, तहन अहाँके मालूम नहि है, गाँव के मौगी सब बड़ा छट्टुक छै, बुझलियै? तरकारी लऽ ले आ जे छै जमर जमर मन होइ छै तमर घुसि जाइ छै, अहाँ बौआइत रहू। ओ छट्टल छलै। तब की, तऽ अहाँके पैसा नहि देलक हन जे? पैसा नहि देलक हन हमरा, 40 रुपया या पैसा नहि देलक हन। तऽ गलती तऽ अहूँके ने छल। आँय, उधारी किया देलियै? पहिले पैसा लऽ लेती तहन तरकारी दितियै। आँय, आब कोन पीरा साड़ी वाली छल? हम हमरा सबके अंगना में कोई नहि छै, हमरा तऽ देखै छियै ने। आँय? ओ पाइ नहि देतै ने बाप के विवाह करबे आ माय के सगाई हम करवा देबे हम। जाओ छोड़बै नहि हम हमरे करवा देबै तक ते देखबै जब खोजूगा जा देखै छियै आगे जाने गेली कहाँ मिल के। हम सब ने- ये सब्जी लिया सब्जी हरा भरा सब्जी गदाइ गदाइ आलू बैगन के सब्जी बना लेलियै या एहिमे टमाटर दालि डालि दै छियै खूब नीक से बनबै सब्जी आ उ सब्जी वाला तऽ हमरा खोजिते होते एते टा के गाम ओकरा कतऽ मिलबै आँय उ कतौ खोजल कोइ हमरा देखलकै से हमर नाम कहतै के कहतै कोइ नहि देखलकै हम तऽ सब दिना के सब्जी वाला से केनाहिते करै छी सब्जी ले लै छियै आ पैसा नहि दै छियै आरामसँ सब्जी हम खाइ छियै किया तऽ पैसो नहि लगै छै आ सब्जियो खा लै छियै भात बनाइए लेलियै आ सब्जी बना लै छियै दालि बना लै छियै आ तब नीकसँ बैठ कऽ खोबै कोन जरूरी है बाजार हाट जाइके हमरा तऽ गाँवेमे सब्जी हो जाइ छै हाँ हाँ यरबा वाला छलै भतार वाला छलै की पैसा नहि देबै गे की देख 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 गे तो सब्जी राख वाला ले कनी अहाँके छोड़ब हम गे देख देख ये की कहाँ से बुझि देख ले रहल के छियै? क्या कह देलकै हमरा ना गे देख देख घर भगला से हैत कथी लिखलै ले हमरा पैसा दऽ दिअ अरे कथी के पैसा कथी के पैसा आ नहि देबै पैसा कथी के मांगने मे आबै छै की मंगनी आय। में कथी आबै छै मंगनी में आ अहाँ से कखन सब्जी लेली कखन कथे रोड पर नहि लेलियै सब्जी गेदाय गेदाय रोड आय। पर हम सब्जी लेलियै या की दै छियै तऽ उसलाइयो जानै छियै पता लगबैत लगबैत हम एलहुँ हँ यो किया झूठ बोले छियै हम आइ तक उधार पुधार नहि ककरो से सब्जी उब्जी ओ लै जे छियै। बेटवा खाउ की गे बेटवा दाही सब हम झूठ बाजै छियै गे बेटवा दाही गेदाय, गे गेदाय। बेटवा खाउ की एहि सब सब्जी वाला के के हमर नाम कहि देलकै केना खोजि लेलकै हमरा एते टा के गाँव में नहि देबै तऽ हमरा साथे चलू ऐसे बेचा रहब अपन हम अहाँके साथे किया जाउ आँ किया नहि हमरा पाइ दऽ दिअ पैसा कहाँ से दियौ खाली खेनाइ जानै छी हम सब्जी लेबे नहि कलियै खाली आँय? पैसा दै छी खेनाइ पैसा जानै नहि देबै सब्जी एनाहिते देखै छी टमाटर सब ललक हन से एनाहिते कटने यऽ हमरा सिखबैया ई हमरा खाइ के प्यार नहि छलै हम काल हाट पर से लायल छलियै से सब्जी सब से समझलियै हमरा नहि सिखाउ एनाहिते साड़ी पहिरने छी एनाहिते भाई हर चीज पहिरने छी हमरा सिखबै तऽ अहाँके मन हम साड़ी नहि पहिरू कहै छी चलै ला की बुझि रहल छी है है की बुझि ओना रहल किया छी करै छियै किया नहि करू पाती पाती दागि देब हम पाती पाती केना के दागि की बुझि रहल छियै? पाती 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 अहाँ दागि देबी किया नहि दागब अहाँके लइयो लऽ ले उल्टे भाई के सीधा दूरी भगव करी। कि हमरा अगना में है। हम टोले हमरा अथी करी जे हमरा की करी बुझि रहल छी अहाँ फरिया भाई अगले सीधा जरा दे की बुझि रहल छी पगला गेलियै अहाँ अहाँ पगला गेलहुँ कहै छी पैसा दैया हमरा से बुझि लिअ गेदाय गेदाय हम कतऽ से पैसा दिए ए, हम तऽ सब्जी ले लेलियै आ हमरा हाथमे एको रुपैआ पैसा नहि आ की करियै हमरा तऽ किछु नहि फुराइए हम तऽ कहलियै सब्जीवला हमर घर देखबो नहि करतै नहि अतै आ हम सब्जी उब्जी बना लै छी आब कथी करू ए, पैसा नहि देबै तऽ आदमीके बजा के बेइज्जती हम करवा देब से कहि दै छी कहै छी पैसा दै लए आदमी के बजा के बेचती हँ तऽ आओर की बुझै छियै देख कथी के हो हल्ला होइ छै कथी के हल्ला होइ छै आपके मौगी है से पैसा नहीं दे रहा है है हमर मौगी नहीं है हमर पुतहु है तो पैसा नहीं दैया बंधा कोबी टमाटर हाँ आ भैया बैगन लेने छलै हमरा से हो ये अहाँ लेने चलिए बैगन बंधा कोबी आ टमाटर ए, नहीं बाबूजी हम किया लेबै झूठ बोलै छी है झूठ बोलतै हम झूठ बाजै छियै खेबै शपथ नहि तऽ धाउ सरका देब से कहि दै छी अहाँके देख नहि तऽ दैया कहै छी ए, चुपा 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 ए, एहन एहन ते खान गारि नहि धक गारि नहि धक आ तो हमरा रुकला से पेट भरतै रगड़ केला से है तरकारी लेने तऽ बजियौ ने तरकारी लेने छलियै हाँ एकरा से बाबूजी हम चल जाइ छलियै ने दोकान पर तऽ सब्जी बेचे आबै छलै हाथ में पैसा नहि छलै हम ले लेली 40 रुपया। नहि छलै पैसा तऽ कथी लए लेलियै आँय कथी लए लेलियै तऽ हिने ने कहै छथिन कि हरा हरा सब्जी नहि बनबै छी घरमे तऽ की करियै हमरा है पैसा तऽ हरा हरा सब्जी बनबै लए कहै छी तऽ अहाँके पैसा रहत तब ने लेबै आँय अहाँ हमरासँ पैसा मांगि लैतहुँ एहि तऽ दे बेचारा देथिन। के अहाँ तरकारी लऽ लेलियै आ घरमे आबि कऽ कते देर से खोजे पता लगबैत लगबैत भेल आ बुझियौ तऽ आँय तऽ अब दे अहाँ कहियौ ई बेचारा ई तरकारी लऽ कऽ घुमै कन गाँवे गाँवे हँ बेच के इहो अपन घर जेतै कि नहि जेतै आ अहाँ चलते कतहु बैठल रहतै हँ? बात करैया कोनो फेरी वाला आबैया कुछो बेचैया ले तऽ ओकरा सामान लऽ लैया घरमे बैठ जाइया हँ जब पाइ कौड़ी नहि रहैया तऽ किया लऽ लै छियै यहाँ तऽ दे देथुन बाबूजी पैसा हम तऽ घरे के सब्जी ना खरीद के लेलियै दे देथिन ना है छी दै ला जल्दी हमरा नहीं आते रुकै के सुना सुना तरकारी वाला एने आबा क्या गो रुपैआ भेला तरकारी के 40 रुपया भेल कोनो जादे नहीं छै 40 गो रुपया हाँ ले ले हो हल्ला नहीं कर हम हल्ला करे ला आबै छियै हम अपन बेच के अपन जायब हम या रगड़ करे ला मिल ले 50 गो रुपैआ ले चेंज नहि छै हमरा पासमे तऽ लऽ लेब अपन। अच्छा, तऽ तू कहियो तरकारी बेचै लए अयबहक ने तऽ ठीक छै, हमरा ठीक छै। तरकारिए दऽ दिहऽ। जा जा, उठा दिअ। हँ। ले, बुझक तऽ बेचारा आबै है 2 गो रुपैआ कमाइ लए आ एहि तरहके काज करबै तऽ केना एकर घर एहन परिवार नहि चलतै? देखलहुँ ग्राहक सबके। केना चलतै? ठीक छै। केलहुँ से केलहुँ, आइ तारीखके बाद एहन गलती नहि करब कखनो। आइ दिन से हम एहन गलती नहि करब, केकरो कोनो चीज नहि लेबी उधारे पुधारे। आ नहि तऽ काल्हि खुना केलियै, कपड़िया वाला के कपड़ा लऽ लेलियै, घरमे घुसि गेलियै। हैं? ओ तऽ साड़ी आ नहि। फेर जत कऽ देलकै ने हमरो 10 गो के बीचमे। हैं? हमरो इज्जत प्रतिष्ठा अहाँ गमबैमे लागल रहै छी हर हमेशा। ए, ठीक छै ए, ठीक छै, ठीक छै, ठीक छै, केने छी। हैं? बुझियौ तऽ यौ सब्सक्राइबर बाबू, अहेँ सब कहियौ तऽ एहनो छिछा बिछा राखैके चाही यौ अपना गाँव घरमे? एनाहिते एने एने मौगी सब की करत, कोनो फेरीवलाके सामान लऽ लेत आ घरमे बैस जायत आ पाइ मांगै लए ओ बेचारा छिछियाल घुरत, कतऽ है ओकर घर, कोन मौगी लेलकै नहि लेलकै। आँय, आब अहेँ सब कहियौ, एहि तरकारीवलाके तरकारी लऽ लेलकै, हमर पुतहु घरमे घुसि गेलै आ पैसा नहि देलकै। अहेँ सब कहियौ तऽ ओ बेचारा एलै, देखियौ अङ्गना पैसिके फेजत कऽ के चलि गेलै ने, बेइज्जती कऽ के चलि गेलै ने। ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, पाइ कौड़ी रहए तभिए कोनो सामान ली, ई नहि कि ककरो सामान लऽ ली आ घरमे जाके बैस जाइ, एहन गलती कखनो नहि करब। अरे ओहो बेचारा आयल हइ 2 गो रुपैआ कमाइ लए। आँय, ओ 2 गो रुपैआ कमेतै तकर बाद ने ओकर घर परिवार चलतै। आ जब एहि तरहके काज करबै अहाँ सब, आँय, तऽ केना ओ 2 गो रुपैआ कमा पेतै आ केना ओकर घर परिवार चलतै? एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती ई केलक हन।